ई जे अहाँके रोड देखा रहल छै रास्ता, ई अहाँके सिमरा तरफ चलि जायत। आ इम्हर अहाँ सब बाजारो जा सकै छी, शहरो भऽ जेतै, इम्हर भऽ जाइया। गाँव नहि अइ, बुझू इंग्लैंड के धरती पर छी। चतरिया गाँव नहि, एहन गाँव अहाँके मिथिलांचल में नजर नहि अबैत है। ना, एहन गाँव नहि हेतै कतौ, कतौ नहि। एहन गाँव खोजला कतौ। पर खोजि लेब, मधुबनी, बेनीपुर जिला तिला जतऽ चलि जाउ, लेकिन दरभंगा जिला में चतरिया गाँव गाँव नहि अइ, ना। पूरा टा शहर है। हँ, देखियौ, ई जे छै हमर सबके एहिठामसँ जे छै हमर सबके दरभंगा अहाँके जे छै शहर शुरू भऽ जाइ छै। आर इम्हर देखियौ, एतऽसँ जे छै हमर सबके गाम चतरिया अहाँके जे छै एतऽसँ शुरू भऽ जाइए। कहऽ लेल तऽ ई गाँव छै, लेकिन हमसब आब गाँव ई नहिए मानल जाइ छै। पूरा अहाँके शहर, जहियासँ पुल बनि गेला अहाँके, तहियासँ पूरे शहरे मानल गेलै हमर सबके गाँवके। पूरा गाँव अहाँ सबके आइ चलू भ्रमण कराबै छी। देखियौ, गाममे जे छै केना बूढ़ कक्का बाबा सब बैसल छथिन, धूप सेक रहल छथिन। होलिका दहन के तैयारी है। आओर आगू देखियौ होलिका दहन, आब होली आबऽ वाला है, तऽ होलिका दहन के जे छै तैयारी एखन अहाँके शुरू भऽ चुकल। इम्हर देखियौ माछ, गाममे जे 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 माछ खाइ छथिन, इएह चाची हमर दै छथिन माछ सबके सप्लाई। इहो माछ हत्तो चाची भऽ गेलखिन, इहो अहाँके देखियौ माछ बेचै छथिन। सब एहिठामसँ माछके सप्लाई होइए हमर सबके गाममे। घाट पर का हनुमान जी के मंदिर, बजरंग बली के। जय श्री राम। हमर सबके गाम के बहुत पुरान चाय के दुकान, चचा के नाम छै रामवृक्ष चचा, आ बहुत साल से हमरा सबके चाय पिया रहल छथिन। देखियौ भैया हैया खा रहल छथि। एहिठाम इनके दुकान पर हमसब अबै छी, चाय पीलहुँ, नाश्ता केलहुँ। भांग सेहो मिलै छै, भांग तऽ हिनकर सबसँ प्रसिद्ध छनि। हँ, गाँवमे देखै छियै बकरी तकरी सब एनाहिते देखल अहाँ सबके भेटत। कतौ नहि देखऽ के मिलत गाँवे घर में। गाँव के जीवन सदाबहार। देखियौ बत्तख, देखाओ बत्तख। देखियौ हैया बतख सब, देखियौ। देखाओ बत्तख। सुन्दर सुन्दर बतख। गाँवे के में ई सब अहाँके बाहर नहि भेटत देखऽ लेल, गाँवे के ई सब नजारा छै। यादव टोला के नाम से जे छै ई हमर सबके गाम टोल है, यादव टोला के से जानल जाइ छै। पूरा यादव छथिन टोटल। भाईजी यादव रहै छथिन ने पूरा? मिक्स में। स्वच्छता देखियौ गाम घरमे, भैया एखन स्वच्छताके अभियानमे जुड़ल छथि। ई जे अहाँ देखियौ, बौआ सब दिन ई गाँवमे जे छै तरकारी बेचऽ अबै छै घरे घरे। गाँवेके बौआ है ई छै। हरियर हरियर करैला, ओकर बाद अहाँके छिम्मी, मिरचाइ भऽ गेल, परवल भऽ गेल, बोरा भऽ गेल, हरियर हरियर सब्जी सब दिन इएह बौआ हमरा सबके दै छथि। ई कथी के खेती छै भाईजी? भांग। भांग के खेती है। देखियौ भांग के खेती। पूरा निशा आयत होली दिन। हँ, होली दिन तऽ इएह चलतै। होली दिन इएह ने चलत, नशे ने चलतै यौ। यादव टोला खतम भऽ गेल। एतऽ से भऽ गेल राय सबके टोला। अच्छा। देखबियौ हिनका सबके। आ ई भऽ गेल आंगनबाड़ी। हँ, ई हमर सबके आंगनबाड़ी है गाँव के। हँ। ई आंगनबाड़ी भऽ गेलै। दूटा आंगनबाड़ी है। हँ। इम्हर है, एकटा उम्हर। धीरे एतऽ यादव टोला खतम भऽ गेल। एतऽ से भऽ गेल राय सबके टोला। अच्छा। देखबियौ हिनका सबके। आ ई भऽ गेल आंगनबाड़ी। हँ, ई हमर सबके आंगनबाड़ी है गाँव के। हँ। ई आंगनबाड़ी भऽ गेलै। दूटा आंगनबाड़ी है। हँ। इम्हर है, एकटा उम्हर। उम्हरो छै। अहूठाम एगो दोकान छै किराना के, नया खुलल है। गाँव घर के देखियौ पूरा जीवन। देखियौ गाँव घर के जीवन, हरियाली। शहर सबमे कतौ अहाँके ई सब एहन नहि भेटत देखऽ लेल, एहन गाछ वृक्ष, हवा पानी। गाँवेमे जे आनन्द छै से अहाँके कतौ नहि भेटत देखऽ लेल। गाँव घरमे कहै छै लोक जे ओते पाइ लोकके पास नहि रहै छै। देखै छियै केहन केहन बिल्डिंग छै गाँवमे। आब ई गाँव थोड़ी नहि छै, शहरे भऽ गेलै। ई कथीके दोकान छै? बुद्धिवर्धक चूल खैनी। खैनीके दोकान छै ई? बुद्धिवर्धक चूल। आ हमर सबके गामके खैनीके दोकान छै ई। कक्का हमरा सबके खैनीके देखियौ तऽ, कक्का खैनी देखबियौ तऽ, कनि खैनी चूना देखबियौ ने। देखियौ। देखियौ, कक्का देखा रहल छै। केना की छै, देखी, पूछिए। देखियौ, खैनी सब जे खाइ छी, खैनी आ चून्ना देखै छियै, एक एक पन्नी इएह कक्का बनबै छथि खैनी अपने से, सबके दै छथिन। बुद्धिवर्धक। बुद्धिवर्धक। कते पुरान चाचा ई दुकान है? 20 बरस। 20 साल, 20 साल के दुकान छनि कक्का के खैनी के। गाम के जते अहाँके बिजली के सप्लाई देखै छियै या विद्युत के अहाँके सप्लाई, ट्रांसफार्मर छै हमर सबके गाम के ई। ई राजा चोहरमल के मंदिर भऽ गेल, सलेश स्थान। देखा दियौ पूरा आ मंदिर। सलेश पूजा जे होइ छै भाईजी, से कहियौ ने। आ तऽ ओकर तऽ ब्लॉग बड़ी बढ़िया। बड़ी बढ़िया बनत। तऽ हमर सबके गाममे सलेशो पूजा खूब बढ़िया होइया। सलेश भगवान छथिन। स्टेशन आ फेर अपन ब्राह्मण टोला देखा। हँ, गाँव घरमे देखियौ, हमर गाँव। हमर सबके गाँवमे स्कूल सेहो है, bright child academy, Chatariya, Darbhanga. हमरे सबके गामके स्कूल छै आ बहुत पुरान इहो स्कूल है, बहुत पुरान स्कूल है ई। ई बम्बई के गाछ है, आब फड़ि गेलै पूरा, एकरा नहि। हँ, देखियौ हैया मज्जर सब देनाइ शुरू भऽ चुकल है। कनी देर तक एकदम पूरा यही पर जे मज्जर है ताग रहा है, आम रहत 2-3 खूब बढ़िया किलो। एहि बेर खूब बढ़िया बढ़िया आम हैत। खूब मज्जर देने भाईजी एहि बेर। मार के झट्टा, लेकिन आंधी तो आंधियो तूफान सब भाईजी तऽ बानर जे गिरा दै छै, बानर रहऽ देतै तहन ने। बाप रे, देवता छथिन बानर, नहि कहियौ। आ गाँव के खटाली भऽ गेल। गाँव के खटाल भऽ गेलै। ई भऽ गेल अहाँके लुच्ची के गाछ, यानी कि लीची के गाछ। कोनो एहन आदमी नहि छै गाम में जे अहाँके लीची नहि चोरबै छै। खूब चोरेने लीची हमरो सबके दोस्त सब, हमर सबके भैयो सब, भाइजियो सब अपना एज में केने छथि। लीची खूब लोग चोरबै छै। आ देखियौ, लीचियो में जे छै अहाँके मज्जर देना अहाँके शुरू भऽ गेलै। ई जे छै हमर सबके गाम में फील्ड भऽ गेलै आ खूब बड़का फील्ड है। एहिठाम जे छै अहाँके खूब मैच, खूब क्रिकेट होइए। कते अहाँके एहिठाम टूर्नामेंटो कए बेर भेलैए, टूर्नामेंट टूर्नामेंट जते क्रिकेट होइए। देखियौ ग्राउंड ई। गौ माता, जय गौ माता। तारी के दुकान एखन बंद है, कैलाकि साँझे में ने लोक ई पीला के बाद राष्ट्रपति सब बनै छै, मुख्यमंत्री बनै छै। तारी के दुकान भऽ ई गेल। तारी के दुकान भऽ गेलै एहिठाम, तारी पी कऽ वाला लोक अबै छथि हुनकर। हँ, हैया देखियौ, तारी वाला सेहो आबि गेल छथि। ई पी कऽ लोग राष्ट्रपति मानत अपना आपके, जेना भाईजी कहलथि है, बुझत हमही सब किछु छी दुनियामे। हँ, आब एतऽसँ हमर सबके खेत शुरू हो गेलै। पूरा। खेत पथार जे होइया, एतऽसँ शुरू होइया। गेहूँ। आ गेलै। आ देखियौ, हैया गेहूँ। ई अहाँके गहूँम के खेती है। देखियौ, ई जे पीपल के गाछ छै अहाँके, कते पुरान हेतै से कोनो अंदाजा नहि। 500-600 साल पुरान पीपल के गाछ छै। अगर पूरा अहाँके भऽ गेलैए, सुखा गेलैए, बहुत पुरान पीपल के गाछ छै। ई जे अहाँके रोड देखा रहल छै रास्ता, ई अहाँके सिमरा तरफ चलि जायत आ इम्हर अहाँ से बाजारो जा सकै छी, शहरो भऽ जेतै, इम्हर भऽ जाइए। गाँव नहि अइ, बुझू इंग्लैंड के धरती पर छी। चतरिया गाँव नहि, एहन गाँव अहाँके मिथिलांचल में नजर नहि अबैत है। ना, एहन गाँव नहि हेतै कतौ। कतौ नहि। एहन गाँव खोजला कतौ। पर खोज लेब, मधुबनी, बेनीपुर जिला तिला जतऽ चलि जाउ, लेकिन दरभंगा जिला में चतरिया गाँव गाँव नहि अइ। ना। पूरा टा शहर है। हँ, आ इम्हर भाईजी, ई तऽ शुभंकरपुर दिस जाइ छै ने, ई शुभंकरपुर भऽ गेलै, तब सटले भऽ गेल। मिलै छै आदमी के। हँ तऽ ई गाँव में एक बेर अगर आउ मिथिलांचल में तऽ चतरिया में विजिट करू। बस। एक से एक चीज, एक से एक आइटम मिलत एतऽ। एहन एहन सुन्दर गाँव नहि कतौ, अहाँ चलि जाउ, एहन सुन्दर गाँव नहि भेटत अहाँके। अपन सबके चतरा बहुत सुन्दर गाँव है हमर सबके। देखियौ तऽ इहो हमर सबके गाममे, हिनकर नाम, ई बड़का भाईजी छथिन। आ दाई के देखियौ, हुनकर दाई छथिन, ई रेडियो सुनि रहल छथि। गोर लागै छी दाई। चैंपियनशिप के पुरुष सिंगल्स सेमीफाइनल देखियौ, सब चाची सब खेती कऽ रहल छथिन इम्हर, देखै छियै? चलू, देखाबै छी अहाँ सबके। बनल रैंची छै ने, ई रैंची कटा रहल छै चाची, कक्का सब काटि रहल छथिन। आब गेहूं के बाइल, होली के बाद गेहूं के दौनी शुरू भऽ जाय। बम्बई वाला की बुझतै आँय यौ, हमरा सबके गरीब देखायल गेल छै मिथिलांचल के। जते हमर सबके जमीन एना पड़ता रहै छै, ओते में तऽ कते कॉलोनी बैसै छै। हँ, हमसब राजा महाराजा वाला जीवन व्यतीत करै छी। दिल्ली बम्बई एतनी टटा फ्लैट में। एतनी टटा भाईजी, घर सटले सटले रहत। तीन गो रूम ओही में बना। हँ, सब किछु। देखो जमीन जतऽ। एहन एहन फैल छै कतौ एहन? ई भऽ गेलै पोखरि, इहो गामके पोखरि है। आब तऽ पोखरि देखियौ पूरा गन्दा लागैए। पहिलुका पोखरि किछु बात अलग रहै, माछ चाँद, माछ ताछ खूब रहै। एखनो माछ हेतै, लेकिन आब देखै छियै पोखरि केहन गन्दा लागै छै। पहिले एकदम साफ रहै छलैए। नीर तारी ई पी कऽ लोक राष्ट्रपति, कलेक्टर, डीएम, एसपी सब बुझत। ई पीलाके बाद डेली मुख्यमंत्री बनै छै आ डेली मुख्यमंत्री कुर्सी पर से हटै छथिन। एहन चीज छै बुद्धिवर्धक चूर्ण सब इहो सब छै। हँ, आब ई सीमांकन खतम भेल। आब एहिठामसँ जे छै अहाँके गाछी शुरू हैत। नहि, इम्हर मज्जर नहि देने छै, देखै छियै भाईजी, इम्हर मज्जर नहि देने। आम एकरा सबके आमे नहि हेतै एहिबेर। हँ, इम्हर तरफ नहि अइ, लगैया आम महगा भऽ जायत। जतेक उपनयन, ओकर बाद अहाँके संस्कार तंस्कार जे जे होइए, जे चीज होइए, जतेक काज होइए, सबमे अहाँके बाँसके जरूरत पड़िते छै। तऽ एतहिसँ देखियौ बाँस कटाके जाइ छै। बसबिट्टी भऽ गेलै हमर सबके ई। हँ, हमर सबके गामके बसबिट्टी भऽ गेल। देखियौ बाँस ताँस एहिठामसँ बाँस सब कटा कऽ जाइ छै अहाँके। बोर्डिंग है। अच्छा। पानि एही से संचार होइया। एहिसँ पानि। सबमे। हँ हँ। लेकिन ई एखन चलैया नहि। नीतीश कुमार पर एकरा कहऽ पड़त ब्लॉक के माध्यम से ई जे एकरा चालू करबाउ। ई पूरा डेड है, चलि नहि पाबि रहल है। लेकिन चलू हम बोर्डिंग देखाबै छी। ई पानि जे अहाँके संचार होइ छै से छै, देखियौ। पाइप पूरा बोर्डिंग भऽ गेलै ई। देखियौ की सब है, गोबर के चिपड़ी सब। बाहर के आदमी सब बुझबो नहि करतै की छै ई। देखै छियै, गामे में ई सब अहाँके बाहर नहि भेटत देखऽ लेल ना। जय गौ माता। दाइ के कष्ट भऽ गेलै ने चलऽमे। दाइ, कष्ट भऽ गेलै चलऽमे? कष्ट भऽ गेलै चलऽमे? नहि। हँ, की करियै। आब एतऽसँ जे छै अहाँके हमर सबके ब्राह्मण टोलाके शुरुआत होइए। हमरा गाँव में टोटल सब घर भाड़ा पर है। हाँ। सब घर में भाड़ा बुक भऽ गेल छै। तेहन शहर से सटल गाँव छै। ई चौक है, बेरोजगार के चौक। दूटा बेरोजगार बैसलो छै, देखा दियौ। आ ई चौक में तऽ कलेक्टर तलेक्टर सब बनल है, एसपी तेसपी ई चौक से निकलल छै। हाँ, कलेक्टर। आब साँझ का एहि पर 20 आदमी कम से कम नजर आयत। बुआ दलान चौक है। बुआ दलान चौक। चौगोली रास्ता छै, चौगोली रास्ता देखा दियौ। सब तरफ रास्ता देखा दियौ। हाँ, एकरा ई गली के अहाँके कहल जाइ छै अमीर गली। हमर गली में सबसे धनिक घर सब इम्हरे है। सबसे धनिक घर, बड़का बड़का के घर छै इम्हर। एकोटा फूस के मकान नजर नहि नहि नहि, आब गाँव सब आब बिल्डिंग पीट देलकै। किछु नहि, कहीं से पाइ अबै बिल्डिंग रहऽ के चाही। आब केओ गरीब नहि रहि गेलै है। सरकार झूठे के राशन ताशन दऽ रहलै है। ई हमर सबके गाँव के महादेव मंदिर है। महादेव मंदिर। आ ई है धर्मशाला। एतऽ विवाह तिवाह के कार्यक्रम से होइया। आ पानी नीतीश कुमार के जे पानि वाला ई बेफालतू पानि जे बर्बाद भऽ रहल है, ओकर पानि के संचारो करैया। चालू तऽ नहि है, बंदे है। बुझलियै, अहाँ सब तऽ बुझबे करत हेबै। गाँव घरमे सब योजना खाय पकाबै वाला योजना होइ छै सरकारके। ताहिमे से एकटा ओहो है पानी टंकी। नल देखाबै छी, चलू देखियौ नल केहन तोड़ि ताड़ि कऽ रखने छै। सरकारके की योजना छै, देखियौ नल पूरा तोड़ि देने छै। एकरा दरसै कतऽ, एतऽसँ पानि ओनाहिते बहैत रहत। देखू, एतऽ हमर गाँवके सब भगवान भगवती सबके स्थान एतै है। एतऽ दुर्गा जी, ब्रह्म बाबा, कि महादेव, बजरंगबली, राम जानकी सब है, परसी ठाकुर सब छथि एतऽ। एक एक चीज। आ ई बड़के पेड़ तऽ एकर तऽ कोनो इतिहासे नहि छै जे कते पुरान हेतै। हमरा लगैए कम से कम ई हैत तऽ 3000 वर्ष 4000 वर्ष पुरान अइ। हमर दादो कहि कऽ गेल रहै जे ई कम से कम कते पुरान, ओहो ओनाहिते देखने रहथिन आ हुनको दादा सब ओनाहिते देखने रहै। तऽ बुझि लियौ ई केहन चीज छै। गाँवके ई भऽ गेल हमर सबके गाँवके दुर्गा मंदिर। हाँ, एहिमे दुर्गा पूजा होइया। आ दूटा बानर ओगरबाही एकर बढ़िआँ से टाइट से कऽ रहल है। देखियौ, दूटा बानर पूरा टाइट से कऽ रहल है ना। अहूँ सब देखू। एतऽ हवन होइया दुर्गा पूजामे 9 दिन। एतै इएह पर हवन होइया हमरा गाँवमे। बुझलियै। गाँवके ई परसी ठाकुर भऽ गेलथि, ब्रह्म बाबा परसी ठाकुर हर गाँवमे रहै छथिन, तऽ हमरो गाँवमे छथि। कनि अन्दर तक देखाबै छी उपनयन तुपनयनमे। देखियौ ई परसी ठाकुर भऽ गेल। जते हमर अथी छी, गोड़ तोड़ लागि लिअ। चलू, कते बेर तऽ ई मंदिर देखेने, एहिसँ पिछलको ब्लॉकमे देखेने छी। महादेव मंदिर है हमर गाँवके, आओर हमर आर एकदम पूरा देखै छियै महादेव। आ ई चलू, भोला बाबाके दर्शन कऽ लिअ सब आदमी भोरे भोरे। जे पीपर गाछ है, एकरो इतिहास ककरो बुझल नहि छै। इहो ओही आसपासमे है, 3-4 हजार वर्ष। आधा जे ई भूकंप नहि आयल रहै एखन 4-5 साल, 7 साल पहिले, 16-17 वलामे, तऽ आधा पार्टी खसि कऽ अथी भऽ गेलै, लेकिन कोनो क्षति नहि केलक। बुझबे करै छी अहाँ सब। ई पेपरो है ओतबे दिन पुरान। ई दुनूके इतिहास नहि छै। मिथिलाञ्चलमे एहिसँ पुरान गाछ हमरा नहि बुझाइए कतहु हैत ककरो गाँवमे। दुनू बड़ आ पीपर दुनू अजर। ई हमर गाँवके राम जानकी मंदिर। कनि मंदिर तऽ एखन काज चलिए रहलैए, कनि की कहै छी, मंदिर पूरा बनि नहि पेलैए। मंदिर तऽ बहुत पुरान, हँ, सब चीज बड्ड पुरान अइ। की कहू, मंदिर सबके कहानी हमर दादा सब कहै छै, जहियासँ ओहो सब देखलखिन तऽ ओनाहिते देखलखिन। की बुझलियै? मंदिर एखन बंद है, पुजारी जी नहा गेलथि हेँ। 10 बजेसँ एतऽ पूजा चलैए, बुझलियै। ई फुलवारी सब फेमस रहै, लेकिन एहिमे के तऽ आब सब जमीन माफिया सब जमीन बेच देलथि है। नया बस्ती बसि गेल है आ लोको सब नीक छथि। देखै छियै, बस्ती चारि चक्के ओ खरीद लेने छै एकदम। देखै छियै एकदम। देखियौ, ई फुलवारी है हमर गाँवमे। ई जे श्राद्ध त्राद्ध एही पर होइए, जते हमरा गाँवमे मरै छथि। आ कए गो श्राद्ध ई देख लेलकै, बुझलियै ने, ई धरती। आ एखन कएटा देखबे करतै। तऽ ई श्राद्ध स्थली भऽ गेल। पूरा टाइल्स पक्का, आब तऽ माटि रहै नहि देबऽ चाहै छै आदमी। की भऽ गेल छै गाँव घरमे? पाइ शक्ति भऽ गेल छै ने यौ। देखै छियै श्राद्ध स्थल यै, देखै छियै, एकदम पूरा मोटिफाइड छै एकदम। मुनिगा बुझ, सोइजन, जे भाषामे जे कहियौ, मुनिगा छै। देखियौ, एकर एखन फूले, एकर तरुआ जे हैत नी बढ़िआँ एकदम। तरुआ खायमे खूब एकदम खूब सुन्दर लागत। मुनिगाके ई गाछ है, देखै छियै। देखियौ, ई जिलेबी भऽ गेल, ई जिलेबी है पूरा। बच्चामे खूब खेने छी हमसब तोड़ि आ तोड़ि के। एकटा खपराके मकान अहाँके देखा जायत, बस एकटा। ई नहि बना पेलखिन हेँ, लेकिन बिल्डिंग हिनको छै ओहि कात। देखै छियै, चिन्हते हेबै मिथिलाके ई गाछ, अहाँ सब चिन्हते हेबै मिथिलाके जे सब छी। ई धातरीके पेड़ भऽ गेल, एखन नया पत्ता दै छै। उम्हर कटहर अइ। गाँव घरमे सब चीज टाइट छै, कोनो गाँवमे कोनो चीजके दिक्कत नहि छै चतरियामे, बुझलियै ने। आ एकोटा फूसके मकान लेकिन हम नहि देखा पेलहुँ, कैला कि सब बिल्डिंग बना लेने, तऽ कहाँसँ देखायब? चलू, देखियौ, इहो टोल अइ एकटा। रुकू रुकू, अहाँ सबके एकटा चीज देखबै छी। देखियौ, एकटा पन्नी वाला घर अहाँ सबके देखा दै छी। नहि देखने रहियै ने हमरा गाँवमे, देख लियौ। छै छै, खप एल्बेस्टरो छै यौ, छै। आब चलू, आब देखाबै छी हमर गुरुदेव, हमर आराध्य, जिनकासँ हम एते शिक्षा लऽ कऽ आइ नौकरी तोकरी कनि कऽ रहलहुँ हेँ। बच्चा नहि छै जे गाममे ओ आ गुरु से हमर ई सर के कनि तबियत डायबिटीज टाइट भऽ गेल छनि, तैं पढ़ेनाइ लिखेनाइ छोड़ि देलखिन। आब ओ कहै छथिन, जीवनमे जीवऽ लए खाली हम खाय जीव रहलहुँ हेँ, कैलाकि हुनका बहुत तबियत टाइट छनि, खराब, बुझलियै। हम गुरुदेवके अपन अथी देखा दै छी, कोचिंग सेंटर। टाइट इएह पर चलैत रहै हुनकर कोचिंग, बुझलियै। ई हुनकर दरवज्जा रहै। इएह चौकी पर टाइट से ऊँचसँ ओ बैसैत रहथिन आ पढ़ाबैत रहथिन। एतऽ देखैत रहै, एतऽ तक आदमी बैसैत रहै, रोड तक। लेकिन ओ सरके आब तबियत टाइट खराब छनि, शुगर एकदम फाड़ि देने छनि हुनका, बुझलियै। चलू आब। ई ब्लॉग में एतबे छलै की भाईजी? हँ, कनि शेयर करियौ, बड्ड मेहनत लगै छै। आ गाँवके पूरा जीवन देखेलहुँ हेँ। हमर चतरिया जे गाँव है, दरभंगा जिलामे चतरिया गाँव है, बहुत सुन्दर गाँव है आ बहुत नीक। ई ब्लॉग देखू पूरा, बस। जय मिथिला, जय मैथिली।